अलगे रहे मुखिया से कही भातार लाके अलगे रही ए ए तऽ हम इएह विचार कहै छलियै का जे दुनू प्राणी अलग भऽ जेबै आ रोज एहि मुर्गा रे मछली रे आ खस्सी के मांस कतरबै। अरे बाप रे बाप, यौ हम तऽ अहाँके पाबि कऽ धन्य भेल छी। हम तऽ ई सोचै छी कि जे पछिला जन्ममे हम नीक कर्म कैली जे अहाँ सनके से हमरा मिलल। ओनाहि तो हमरा जे है भरि दिन खटै छी 8 घंटा तऽ 500 रुपैआ होइया आँय, आ ओ कुमार ठिल्ला हमर भाई है आ हमर बाप जे है तकरा मेंटर में हमरा ढोरी ढिल्ला भऽ जाइ है। यह खातिर हम अहाँके कहैत रहै छी। हाँ, हाँ। जे अगर आइ अहाँ सगरे 500 रुपैआ कमाइ छियै आ 5-5 सए जे बुढ़बा छोरा कमेतै तऽ घरमे 1500 हेतै कि नहि हेतै? वएह बुझियौ ने। आँय? अरे अच्छा, पाँच दुनू सए खाइयो जेबै तऽ 500 रुपैआ एनहो ओनहो भऽ जेतै तैयो 500 रुपैआ रोज के बचतै। आ दुनू थप मारने रहै छाड़ा जे कुमार ठिल्ला है, चश्मा लगा के हीरो गाड़ी देखाबैत रहै हीरो गिरी। इएह लए गारि भात दै छियै तऽ कहियो कहाँ हमरा समझाबैत रहै छियै जहाँ के हमरा भाई के देख के जलन नहीं, नहीं, होइया, अहाँके साथ जलन देब होइया। हम। आँय? आब देख लेलियै हम। देखलियै अहाँके ने? साथ देब हम। अरे हम अहाँके बहू छी, कखनो हम अहाँके हित लए सोचब आ जे केना के हमर से के दिन दुगुना राति चौगुना हेतै, केना हमर से नीक जकाँ रहतै, 2 पैसा हमरा मैं तो बचतै। लैला लैला चिल्लाऊंगा कुर्ता फाड़ के। भौजी खाना लाओ, रे भूख कुर्ता लागल है। फाड़ चाहे अंगा फाड़, वैसे कोनो मतलब नहीं है का। आँय? आ शरम विचार हो रे, खाना बो के समय तू अंगा फाड़बी तो? हाँ, बो के जा समय रे। गाना गाबै छै भैया, तू हूँ जे छना। ये भौजी। अंगा फाड़ैत फाड़ैत आ कुर्ता फाड़ैत फाड़ैत एकर दिन जाइ छै आ कभी पहुँच जाइ छै छौरी सबके सलवार फाड़ै लए। हाँ? ला तऽ हेबे नहि करै छै सलवार के जुअन काटा। खाना लाओ ना, भूख लागल है, लाज तोरा हमरा बाप के कथी के जौन? लगतै? तोरा बाप के जौन? जा, हाँ? जा, लोकल एना में किया छै बजै तोरा छी? हम घरमे? आँय? ठीके भऽ कहै जाइ छी तऽ भऽ जाइ जकर रहू ना। आहे। अपन बहू को ले, अब हमर बहू तोरा देख रेख नहीं करतो, नहीं, नहीं से खाना किया? बना देतो। अखने हम बियाह करब, अखनी हम बियाह करे वाला बेटा नहीं छी, हाँ। बुझल हँ? नहीं, कथी करबी? नहीं, अखन किया बियाह करतै? अखन सौंसे दुनिया चरण करतै, के बुझलियै? आ तोरी जे तहिया देतै बाप कुमार ठेला के, तब एके बेर बहु अरे के अखन कतौ हमर कतौ उम्र गिरलै। कते भेले हन? आँय? लागल किया? 21-22 भऽ रहल है, कम से कम 25-30 साल होते तब बियाह करबै। धिया पुता तू नहीं रहल ही, बुझल ही? आब जवान भऽ गेली हन, दूगो पैसा कमा के ला, तब तक घर में खा देबौ, आ नहीं तऽ तोरा हम भीड़ कर देबौ हम। ए, हम नहीं हाँ। कमाए वाला बेटा छियै, कमाए ला जाइ छै, तऽ कहे नहि नहीं कमाए वाला हम आँय? बेटा छियै ना, तऽ हमहूँ अहाँके खाय लए दै वाली बेटी नहि छी से कान खोलि कऽ सुन। खाना तऽ अहाँके बाप दे। ए, के जियो बुझलियै? पकड़ि कऽ काटि लेब हमरा। अहाँके नाना देत खाना, कथी केना के नहि दाबी? देबै? कथी आँय? के दाबी? कथी के दाबी? हमर घर दुआर नहि। घर आँय? दुआर। जाकऽ बाप के कही। बाप के की कहबै? तोरा दुनू के कहबै। आय, हमरा दुनू के किया कहबै? हमरा दुनू के किया कहबै? तब केकरा की कहबै? भेलै? बाँटि ले। या बापा, या लो, बाँटि ले। कही, कही, आ कऽ कऽ कही खा। बाप, कही। कथी कथी के कहबै? हल्ला छै? हमरा कहे खाना पीना नहीं देब, कमाई ला जो। के कहै छौ? भैया मोगी मेहरा है से बहू के गुलाम। ए, हमरा से मोगी मेहरा करहन त जेने से कह देबा। आइ से हम दुनू प्राणी अलगे रहम, बुझल हा? अलगे रहब। हाँ, तू अपना जे है बाप बेटा अलग जब खाना बनाबा, खा पिया अलग से तू रह। आ त तो सब निर्णय कऽ लेलही? निर्णय कऽ हाँ, तऽ एकटा काज कर, एकटा काज कर। हाँ, हमहूँ सोचै छलियै बहुत दिन लग, एकटा कर बढ़िया बिस्तर ले आ दुनू आदमी चलि जो। हाँ, अलगे रह। सही बात। अरे सही में, देखियौ, कतऽ देखियौ। फेर हमरा बाबू के किया कतऽ होइ छै? बढ़िया बिस्तर लगा? देखियौ। निकाल लहार के। यानी घर से निकलबै हम सब। किया नहि? हे, रे बथन्ना घर पर के दुनू आदमी जाओ अखन बथन्ना हमर पर। बियाह शादी नहीं भेले हन जब तक, तब तक कुछो नहीं नी से नी हिले डोले वाला है। की कहै छौ? कहै कहै छै भीम होला बंटवारा करे ले। बंटवारा? हाँ। ए, कहल कहि जाय। हाँ, हे, तोहर बाप देने छा रे का? नहीं, नहीं, हाय, तोरे बाप जे देने हाँ, छा। तऽ हमर तोरे बाप जे देने छै, जनमै हमर छौ, बाप देने छै। जनमै नहीं आय। छौ। ऐ कुमार छल्ला के ए, ए, बाबू, ए, बाबू। दुनिया चारण करे ले। तोरे को कहता है, इधर सुनो, इधर कथी सुनो। कहै छै, कथी? हम ये कहता है हाँ। कि यहाँ के जमीन पर हम दोनों प्राणी रहेगा। हाँ। और बथान पर जो जमीन है, हाँ। वहाँ दोनों बाप बेटा रहिए। हाँ। वहाँ पर रहिए। हाँ, तऽ सुन ले तू, जाबे एकर बियाह नहि भऽ जेतै, घर में जे छै से हमर छोटकी पुतोहु नहि आबि जेतै, हाँ, हाँ। ओकरासँ नहि पूछबै ताबे जे छै ने गार्जियन हम छियौ, बाप छियौ ने रे। आँय, तऽ एहि घर में कोनो बंटवारा नहि। हाँ। एक बात देख लियो, ससुर जी देख और लियो। सुन लीजिए, हाँ। जहिया आपके छोटकी बहू आएगा, हाँ। आ तहिया पूछिएगा, हाँ। तहिया से हम दोनों को खाना बना के खिलाएगा। जाइए। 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 जे मन है से हाँ। कऽ लीजिएगा, हाँ। बुझे कि अरे नहीं? फरिया जा लेगा। बहु फैसला कऽ लिया। फरिया एना लेगा नहीं हेतै, सब चीज बुझलह? से। हाँ। जते जमीन जायदाद है सबटा तू हमरा नाम कऽ दह। कहिए देबो, अरे कहिए कोई देबो। बात नहीं, हाँ। की? कोई बात नहीं। ए, बताओ ए, सारी ना। ए, फेर बुढ़बा काट के- के धक्का काट लगे। के। हाँ, हाँ। कपार फोड़ ए, देबा। चल भाई। ए, कपार फोड़ देबा हम। हमरा मार। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। हिस्सा नहीं देबो, एकटा हिस्सा नहीं देबो। कुछ नहीं एकटा हिस्सा। आ कुट्टी तोरा काटि देबो। तोरा से जेल कुट्टी पठबेबो, काटि देबो। तोरा जेल चला बाबू, पठबेबो, थाना पर। तोरा बाप के जेल थाना पठबेबो, पर। तोरा माय के जेल पठबेबो। अखने बलात्कारी थाना में पर केस चला। करू। थाना पर। थाना पर थाना चला। पर। एकरा थाना से भेंट करा दै छियै, थाना पर चला। चला थाना पर दुनू बाप बेटा चला। थाना बेला जा कहीं के दोनों बाप बेटा के क्या पटल है, ये क्या पटल? सुन ना, आय कहीं बुढ़वा गुस्सा के कहीं छोड़ा के जमीन नहीं लिख दै, आ जखनी जमीन लिख देतै तखनी अपना आरके हिस्सा से बेदखल भऽ जेबै। एगो काम करू। की करिए, की करिए? पताक से हम ने थाना पर फोन कर दै छी, ठीक ना? हाँ। आ जखनी बुढ़वा केस करे ला पहुंचतै तखनी हमर नाम लगतै, उल्टे बुढ़वा के बलात्कारी में फंसा देबै। या चलू। ले फोन कर दो। बेटी सब जाइए हमरा धान में घुस के आ घास काट के लिए पूरा ओ धान के। केकरा गाड़ी आबै छियै भौजी यै, की भेल? ये मनसुखा बौआ की कहू, जाय गेल छलै धान के खेती में, मौगी सब जे जाय माल जाल सस्ता सर पोसि लेने हाँ। आ पूरा धान के अथी हमरा धाम गद्दर कऽ के चलि गेल ही, आ पूरा घास काट के पूरा के एन्नी उन्नी कऽ देने तहस नहस। मन करे कि जा के बेटवा दाई के बेटे से पकड़ा जेतै, गर्दन धऽ के छोड़ि दितियै हम ओता परी। केकरा से हाँ। लड़बै? हैं? केकरा से लड़बै? ऊ कहत कि हमर बकरी नहि गेल, ऊ कहत हमर महींस नहि गेल, केकरा केकरा से लड़बै? माल जाल नहीं गेल है, मौगी सब जाके घास काट के के अथी कऽ देने रहे छै, बाढ़ि के डखा आयल से आके पूरा धान सबके डुबा देने छलैया। कहलियै ये बा एगो बात कहू। की? देखै छियै उ नहि है कन ढोरबा से अपना बाबू के आ भाई के कान बड़ा मार मरल कहिया, आयु एहनो कहूँ होय के चाही। आँय बड़ भाई बियाह शादी कऽ लेलकै, ओकरा घर द्वार बैस गेलै, तऽ की छोट भाई घर से निकल कऽ चलि जेतै कतऽ? पता है किया मारलकै? लोभ, लोभ कोई विनाशी कालिते विपरीते बुद्धि। वएह ने, बुझलियै ने? हैं? ओकरा विनाश लिखावे चाहे ओकर बुद्धि विपरीत भऽ गेलै हन। ओ चाहे कि हमर घरवाली जे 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 सिखाबै है ओकरा हाँ, तते करे है। हाँ। ओ कहे कि भाई के मारि दिअ ताकि जते धन जमीन संपत्ति जथा है सब हमर हो सब जाए। अपना नामे हो जाए, बाप के मारि दिया ताकि भाई के नामे नहीं लिख दिया। इसे चाहे इससे दिमाग में क्या चल रहा अरे है। हमरा कहे के मतलब बड़ छलै हन तऽ ओकरा पहिले शादी बियाह गेल, ओकर पहिले घरवाली चलि एलै। भगवान भगवती करते काल जाकर धिया पुता होतै तऽ स्वार्थ के जवान, ओकरे हाँ। बाल बच्चा नहि पोसतै पलतै, जर साथ में रहतै तऽ। हाँ। आ मौगी के कई आदमी के खाना बनावे के, एगो दियर एगो घर वाला एगो अपने एगो ससुर, चार आदमी के खाने बनावे के छै, ओही में अथी झगड़ा लड़ाई करतै। आँय? अरे झगड़ लगो आ घर के है खानदान के हेतै, तैं दुआरे चाहे ना कि एतऽ एलै तऽ एतऽ एनाहिते करू, मगर की करबै हम अहाँ जे जेबै समझाबै लए तऽ अपने अहाँ सबमे टूटि पड़त। केकर झगड़ा के मोल लिअ? हम तऽ कहै छी कि से किया नहि मौगी के कनका समझैती बुझैती नहि छै अगना घोड़ा। अहाँ सब समझेबै ने कि हम सब समझैयै? हमर सबके बात मानतै? मौगी से जाओ हम मुँह लगाबे ला बेटवा डाही के बेटी से। आँय? अरे एगो गाड़ियो में दियोर कादुन छलै, बोलै छी। मंगला, हैं, बेचारा अभी काच कुमार है, उएह ने। पढ़ावे पढ़ावे ते लिखाई ते, अरे भगवान करे कि सरकारी नौकरी कहीं भेट जैते, ठीक है ना, तो एकरे दुनू के सुख होते। तऽ केकरा होती? आँय? आई बुढ़वा के कते दिन के जिंदगी पाकल आदमी कखनो टपक जेतै जो कोई पता है। आँय? बुढ़वा मरिए जेतै, दूध दै दिया दिन हेतै, देर के बियाह शादी करते नीक सन रहते। पता है भौजी, जै घर में ना हर हर खटखट होइ छै, जै घर में काल अथी जो रोज झगड़ा होइ छै, ओहि घर में काल निवास होइ छै। हेबे लक्ष्मी के करै। वासना कहियो नहि होइ छै। हाँ, लक्ष्मी के वासना केतबो कमा लेतै बरकते नहि हेतै, जै घर में काल कंटक होतै रोज के रोज। ओहि मौगी के एते बुझनिक रहिते ने समाद रहे। हम तऽ कहै छी हमर सबके दियर रहिते कहती कि जाओ कमा के लाबू, खाना पीना बना के बढ़िया से दितियै, खैती पीते फुसला के काम करबैतियै, राजपाट लगा लेतियै। आ केहन धोतिया हमरा के सबके भौजाई बेटा नहि है, है। आँय? हाँ? से देखियौ तऽ कते मानदान कते करैया। मानदान आ करे या आ हमरे जेनाहिते हमरा सबके भौजाई मानदान केलकै तेनाहिते हमहूँ सब केलियै ने भौजाई के। आ या हमरे दियोर देखै छियै पढ़लकै या लिखलकै तब जाके या बसा दे बियाह कऽ देलियै। देखै छियै हमरा दियादनी से कोइ झगड़ा लड़ाई होइ छै? वएह से कहे कि एक हाथे करो आ दोसर हाथे पाओ। अगर एक हाथे भलाई करोगे तो दोसर हाथे भलाई मिलेगा, नहीं भलाई करोगे तो बेचारा उसको तो आधा आँच निकल तो विवाह तो होबे करेगा, होबे है ना? करतै, हैं? आ विवाह होते वो अलग भऽ जेतै, लेते रहब तू भव भव। आ ठीक। बेचारा पढ़े ए बौआ, लिखे है, हम बढ़िया जाइ है। छी, हमर धिया पुता कोन हेतै तऽ छोट बच्चा। ठीक है भौजी, समझा देबै। चलिए थाना पर पुलिस वाला कल के घर के मैटर है, घर में समेट लीजिए। केसो नहीं लेलकै ई पुलिस वाला तेहन है जे। मंगला बौआ। हाँ। यो की भेल यौ? आँय? अरे हेतै कि अहाँ सब गाँव में रहै छियै तऽ जानै नहि छियै की भेलै जे। अरे जानबे तऽ करबे करै छियै, एना जे मारैए पीटैए अहाँ सबके, खाना पीना जे नहि दैए, तऽ बियाह शादी किया नहि कऽ लै छी? आँय, बियाह हम अखने करब? आँय, हम चाहै छी कि कुछ बनी, कुछ करी, तकर बाद बियाह शादी करी। अखन बियाह कऽ के हम अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारि लू। तऽ आब कथी करबै? घरमे नहि कोइ बना कऽ खियाबै पियाबै वाला है, तऽ शादी बियाह करबै तऽ नीक रहत ने, अपन घर आयल तऽ बना सुना कऽ खियाएत। अहूँके मारैया, बुढ़बोके मारै, झगड़ा लड़ाइ करै छी तऽ नीक होइया? झगड़ा लड़ाइ तऽ हमर भौजाइ ने करे करे की कर लुठबू ने करे है, हमरा सही पीछे दिन। पीछे हमर भाइयो करे है। कहलाम ने 100 दिन के काई खट खट एक दिन बिसा जाइ है। आँय, गेल छलियै थाना पर। तऽ की कहल? पुलिस वाला कहलकै जे आपस में झगड़ा फैमिली मैटर है, आप लोग खुदे फैसला कर लीजिए, चाहे गांव समाज में पंचायत बैठा कर हल कर लीजिए। तऽ हम तऽ कहै छी पंचायती बैठाउ ने, बैठाउ, दूध के दूध आ पानी के पानी हो जेतै। तऽ अहाँ सब रहै छियै गाँवमे तऽ किया ने हमरा भौजाइके जाके कनि उलहन पड़ता दै छियै, कनि थूक जा जाके दऽ दै छियै? आँय, अखन हम काज कुमार छियै, आइ ने काल्हि तऽ हमर बियाह हेबे करतै, हम तऽ कुमार रहबै नहि। तऽ बियाह नहि 2 साल में होतै? 4 साल में बियाह शादी हेबे करतै। अखने से कहै छियै कि भिन्न हो बंटवारा कर, भिन्न हो केना भिन्न हो बंटवारा कर। जेतै? आँय? अच्छा, इहे कहियौ, ओकर बियाह शादी तऽ जरे साथ में भेलैया, भेलै जरे ने? साथ के रुपया पैसा लगलैया। उहे ने कहै छी। आँय, आइ जाके ओ भिन्न भिन्न का हो जेतै, अहाँ जे बियाह शादी करबै तऽ अहाँके कर्जा में तऽ अहाँके माथा पर हो जायत। हेतै ने? आँय, तो तब हम बाहर में हिसाब निकलि कऽ के गेलै। लेबै। आँय? आ ओहो सझिया में बियाह भेल छलै। आब जे हेतै ने तऽ कब हम बियाह करबे नहि करबो। सझिया में बियाह भेलौ, सब कुछ में आधा आधी करबा तऽ कर, बहुओ में आधा होतै। हाँ। आब हम इहे करबै, आब दिमाग में सोचि लेलियै हन। यौ बौआ। कहबै बहुओ में हमरा आधा दे। अरे सब कुछ में आधा आधी होइ छै आ बहु में नहि होइ छै। हेतै केना ने? जब सर संपत्ति बटेतै, रुपया पैसा आधा आधी होतै तऽ बहुओ में आधा आधी लेबै। आब ओ ओते करतै तऽ आब हमहूँ नहि छोड़बै हम। हाँ तऽ जाउ करू ग, आब हमसब कथी कहब? अच्छे बात ला हम झगड़ा लड़ाइ नहि करे जाय, जाउ अपन बियाह शादी कऽ लू, बात खत्म करू। तऽ आब अहाँ कहै छी नहि, हम ओहीमे से आधा आधी लेबै, तऽ जाउ दूगो लोकके बैठै आउ, आब दूगो सही समाज जे कहत से करब अपन। हाँ, तऽ आब उहे करबे करबै, आब दोसर कोनो उपाय नहि है। दूटा में से एकटा करबै, या तऽ नीक जकाँ रहतै तऽ ठीक है, नहि रहतै तऽ कहबै सब कुछके बंटवारा करबा तऽ हमरा सब कुछमे आधा आधी चाही की, तभिए फैसला होतै, नहि तऽ ओना हेतै नहि। अच्छा, आब जाउ, आब अहाँ दुनू भाय जेना करबै तेनाहिते तऽ सहियो समाज अहाँ सबके, मगर एगो बात है, सही समाजके जेना अथी होतै, समझमे अतै तेना अहाँ सब कऽ देतै, अहाँ दुनू भाय अपन कऽ लेब। हाँ, उहे करबै। ओहे ने गाँव देखै छियै समाज। पहिले की कहै, घर पर जाके बाबू के पठेने अच्छा, रहियै, बाबूओ गेल होतै घरे। जाउ, हमहूँ जाइ छी। ठीक। किदुन सेहा पे आय कहलकै कोढ़िया डरावे थोक से रे, हम डरे वाला ओ छी। ढेरा भैया। हम सुखा की बात? ओ ओ की सुनै छिया? अब तऽ बुझाया तो जे झगड़ाई तू सब रह रह ओहो पर रहना तोरा सबके आब मुश्किल भऽ जेतऽ। रे किया रे, किया? पता नहि छ? आय पता है सब बात। की पता था? कुछो नहीं पता। पता रहता ना तो एना नहीं रहता। अब पता जे रहता ना तो बिन मिले तो बिजली के तरह। रे ओ छोटका भाई जे ना बाबू के कान भरने है, ओकरा चढ़ाबै बढ़ाबै आ कहे कि हमर सबटा जमीन हमर नाम से नावे लिख दे, से एहनो कई बात भेलै रे? लिख नहीं दो। भाई कहीं से खा जेतै ओ। अरे लिख नहीं दो, जा रहल हन लिखबाबै ले। हाँ। हाँ, हम चौक पर सुनलियै कि आप सब जमीन जते है ना, घर घराड़ी जते, खेत खरानी, हाँ, सब छोटका के नाम में आप कह देता, लेते रही बाप के ठुल्लू। अरे तोरी हाँ, बहिन, बुझा। चल जावा चितरा के झटक बुझा में। के मन बाबू केहन है, कई केहन है दूरंग नेत करे वाला। हम तो कह झा झाटिया बाजि देलकै ई बात, लेकिन सही में सुनली ई बात रे? नहीं, हम तो हमर कान तो उड़े है ना, कतौ से सुन के चलि आयल होतै। अरे चौक पर कुदुर उदुर होए, चाय पिए हमहूँ जाइ छियै, और गाँवो के लोग सब बैठे है, सब कहै छलै एहन बात। ई बात हरगिज नहि होय देबै, हम हरगिज नहि होय देबै। आइ रे भाई भैयारी के हिस्सा जाय छोटका के नाम लिख देते रे, छोटका भाई के हिस्सा लिख तोहर देते। घर के मैटर था, तू सब न समझबह कि की मैटर है की नहीं मैटर है तोरा दुनू भाई में आ तोरा बाप में। आँय, ठीक है का, ठीक है, जैसे अखने अपना बहू से विचारै छियै का, आ जाके हम बाप के कहबै। मगर एगो सब बात हम कहबै। सुना ना भैया, एगो बात हमार देखो, छोट मुँह बड़ी बात, तोरा तो छोटा छियै, नीक बात समझेबा। देखो, ई जोर जमीन जे है ना, ई एते धरल के धरल रहि जेता, ई न साथ लऽ के एलहक हन आ न साथ लऽ के जेबहक, बुझलह कि नहि? ई जमीन खातिर भाई भाई में लड़ाई नहीं कर। लड़ाई हम बुझलहक? कहाँ करै तू छियै? ओकरा मारबहक, उ तोरा मारता, उ तू ओकरा कपार फोड़ दो, तू कपार, ऐसे किछु नहीं होते। एक खून छ, दुनू एक मिल के रह। रे तू नहीं पढ़ल लिखल, भाई पढ़ल लिखल कहिया छ, उ तक, समझदार कहिया छ। तक एक मिल के हम रहिए? उ जुअनका जे ना कमा है ना खाता है ना बुढ़वा, उ एगो रुपया हमरा घर में दे है। आ देख, अभी तऽ छोट अकेले है। हमरा जे ढौ ढीला अभी भेल उ है देख, कमाइत अभी उ कमाइत। तोरा से छोट है, उ चाहे कि हम छोट छी ना, बड़ भाई है, कनि हम ऐश मौज कर लू। फिर ओकर विवाह होते, जिम्मेवारी अथी पड़तै माथा पर, फिर कमाए लगतै। अरे तू छोट में नहीं अथी घूमे छलहक? कहिया कह ना। कहिया सीखते रे? आय अब धिया सीखबे पुता है वो, करतै। धिया पुता है रे। ताहि दुआरे भैया देख, जर जमीन के लिए ना लड़ाई झगड़ा नहीं कर, हमर कहना मानऽ तऽ जे है वएह में मिल बाँटि के रह, बाबुओ के समझा, बुझल? तू बड़ लड़का छक बेटा छ बुझल तू जे समझबहक ना बड़ लड़का ना घर के गार्जियन रह अगर बाप मर जेतौ ना तू ही सबसे बड़ा बाप बन के रहबह गार्जियन बन के रहबह तऽ तें तोहर दुआरे हम- जतो छा सबके सब हम समझ बुझलियै लेबक ना। हमर भाय आ बाप सी बात सुझल देखक नहीं है भैया देखक। बात बुझे वाला नहीं है देखक, भाई देखक, एगो बात हम जल्दी समझा के हम जाइ छै लेट होइ छै देखक झाड़ू जे होइ ने झाड़ू हाँ। झाड़ू झाड़ू के तिल्ली जे अलग अलग रहे तो ओकरा कोई मोल नहीं रहे छै बुझलक ना आ झाड़ू के तिल्ली जब इकट्ठा होके मुट्ठी बंधा जाए है अगर बांध है तो मार्केट में ओकरा 100 रुपये के बोल लग जाए है तो झाड़ू के तिल्ली के तरह बना लेकिन इकट्ठा भाई हमर बन के बनतै रहा। तब ना रे। बुझलक कि ना आ बिखर जब ह तो कोई मोल नहीं ताली रहता। दुनू काज से बजै है अकेले नहीं बजै है तू बड़ छहक ना तू समझबहक समझतै जाइ छियै। पढ़ल लिखल इंसान से समझतै स्थिर से मगर समझबै जमीन छियै के नहीं झगड़ा समझतै तऽ पंचायती बैठेबै हम घर के मौगी यदि कुलक्षणी भऽ जाय तऽ कोनो घर के नीक नहि रहऽ दैया कथी भेल काका किया बोलै छथिन की हाल चाल छ कनिया हमर हाल चाल तऽ ठीके छै हिन अपन बताबथ ना की कहबा अपन की कहबा हाँ देख तोरो ओहिठाम तऽ जे छै से तू सब दू तीन भाय छहक छेबे करे की आँय तऽ कहियो जे छै से कोनो झंझट भेल हा ना, आँय? हमरा तोहू तऽ सबके परे घर के छहक ओहि घर में आयल हम छहक सब ओना करत अहाँ सबके दिन दुनिया कटत आँय पता नहि कोन खानदान के छै हमर पुतोह नहि जाने कते दिन बियाह के भेबे केलैया एते सुन्दर हा राम जकाँ हमर बेटा छल हा आ तकरा बहसा कऽ एकदमसँ कान भरि कऽ कान भरि कऽ तते कान भरल कहै मौगिया आ हमर पुतोह ढोरबाके कान भरि देलकै कहलनि काका तऽ जब पुतोह जे झगड़ा लड़ाइ करै छनि तऽ किया नहि बँटवारा कऽ दै छथिन दुनू भाइमे बाँटि दै छथिन है, आँय? केना बाँटि दियै केना बाँटि दियै आइ अखने बाँटि दियै छोटका बेटाके हम बियाहे नहि केलहुँ हँ मंगलाके बियाह नहि केलहुँ हँ आइ हमर कहब कि ठीक छै बौआ रे अखन तऽ ई नहि कोनो काज धन्धा करै छै अखन पढ़ि लिख लेलकैए कतहु नौकरियो नहि भेलैए कतहु शादी बियाह कऽ देबै कनिआँ एतै तकरा बाद नहि दुनूमे बनतै तऽ बँटवारा कऽ देबै नहि हमरा एखन बँटवारा कऽ दिअ अचानक आँय आजकल के जमाना में भाई भाई आर केकरो कोई नहीं होइ छै आँय कहीं खाना पीना बना कऽ देतन ओहिमे दवाइयो उवाइयो धऽ देतन कुछो धऽ कऽ खियाइए देतन मरि जैथिन तब आदमी कथी करथिन आँय जमीन लऽ कऽ ढो कऽ जैथिन मरथिन ओतऽ ले जैथिन आँय? सेहो कऽ सकलै हाँ तऽ नहि देखलखिन हँ नहि पछवाड़ी टोलमे एगो मौगीके अपना ससुरके दवाइ खिया कऽ मारि देलकै आ दियोरके आँय जमीन जथाके विवाद नहि छलैया हमरो सएह डर होइए मरऽ नहि चाहै छी एखन कनिया हम तऽ ओही लए कहै छियनि नहि तऽ बेट मंगला बुआ शादी बियाह करै छियनि तऽ शादी बियाह कऽ देथिन पुतहु ओतनि बना कऽ खियेतनि आ नहि ओ बियाह अरे तऽ शादी हमरो- करतै सुन ने हमरो सएह विचार अछि हम कहलियै कि ठीक छै बौआ तोरा नहि रहऽके छौ तऽ कोनो बात नहि हाँ भिने होइके छौ तऽ छोटकाके हम बियाह कऽ दै छियै मंगलाके हाँ। आब भिन यदि भऽ जेतै तऽ हमरा बना कऽ के देतै खाइ लए आँय, हे के देतै बना भगवान, कऽ तऽ खाइ लए उएह बात हम हिनका कहै छियनि हिनका अपना हाथे बना कऽ खाइके मन तऽ खाथिन आ नहि तऽ अपना लगाथिन जमीन जथा बाँटि देथिन अपन कुछो करक मरक खटक रहक आ चाहे नहि रहक हिनका तऽ माथा पर से बोझ उतरि जाता ने आ छोटका बेटा है तऽ छोटका बेटाके बियाह शादी जया करथिन तऽ पुतोह बना कऽ खेत नहि नहि से तऽ नहि हुअ देबै जाबे हम छोटका बेटाके धूमधामसँ बियाह नहि कऽ लेब ताबे हम जमीन बाँटि नहि सकलियै नहि बाँटि सकलियै हम हँ तऽ जात बुढ़बा आब हम हिनका समझैलियै बुझैलियै नहि मानै छथिन तब हम कथी करियै हम जाइ छी अपन करथिन झगड़ा नहि है नहि छै सूत वाला कोइ नहि आ के दिन मह तो बने मह कमाइ ला हमर से रहत आ चारू भवन भौआ छिछेल हमर से आ एकदम से कुर्ता पैजामा शर्ट पैंट कैस लइए जुआन काटा खा ले गै जा जुलुम भऽ गेलौ गे जुलुम जा जुलुम भऽ गेलौ गे कथी भेलै कथी भेलै के मरि गेलै के जे मरि मरलै गेलै हन नहि कोइ तऽ ई आगि लागल है। घरारी जे है छोटका भाई के नाम अपन बाप हम बाबू कोला गेले हन छोटका भाई के नाम कोला जा रहलै हन हाँ बाप रे बाप यौ जुलुम भऽ जेतै यौ ये हम तऽ कहले रहे आझादी में कहीं पीत गोसा में हमरा कहलकै उ बात लेकिन हकीकत में चौक पर जे गुदगुद होइ छलै ना तऽ हमरा मनसुखा सबटा बात कहलक हन बाप रे बाप आइ। अगर लिखा गेलै जमीन तब कथी लऽ कऽ रहबै हम कतऽ रहबी दुनू कोना प्राणी करबै? आइ कतऽ आँय? रहबी तब तऽ उ छौड़ा चश्मा वाला और उताने चलते जोन कटा नहीं कमाई छै आब देखियो हमरा बाप के केहन नीति के आदमी है उ केहन नीति के आदमी है आइ जब आब बड़का बेटा के हिस्सा काट के छोटका बेटा के नाम लिख देतै को आइ आब दियौ ओइ दू बोंगा के दू डिट्ठा के ना आइ बढ़नी ने सन झटली बोंग पता के त फेर हमर नाव ने ई सरदुआ हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला लकबा वाला जन्माबे बेर में दू दू गोरे आ आ हिस्सा एगो बेटा के देतै। आब की करियै? एगो बेटा के हिस्सा की देतै। करियै आब? आब कोन रास्ता हो अपना सबके, कोन रास्ता हो? चैन रहो, पहिले आबऽ दियौ, पहिले आबऽ दियौ। यो कोनो न कोनो दिमाग निकालबे करबै। अहाँ घबराइ छियै कि? अखन लिखलकै हन नहि ने? नहीं। हाँ, तऽ नहि। अभी नहीं लिखलकै हन, हाँ, तऽ तैयारिये नहि कऽ रहले हन। नहि लिखलकै हन घर ने? हमर, जमीन हमर, जा देलहुँ हम। ये ले, ये ले। घर के प्रधानमंत्री हम। आइ घर के हे, प्रधानमंत्री घर से बाहर निकलो। ए कन्या के रे बाप रे बाप रे, बउआ रे, मर रे रे, माय चल को रे, बाप रे बाप रे, गई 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 रे, मंगला नकमासा के फाड़ देबै हम, नकमासा के। दू रंग ने, आइ दू रंग ने। आँय, कत सबटा तो करबै छ। हम करबै छियै ने? सबटा तो हम करबै छियै ने? चारि किता के केस नहि कऽ के भीतर घुसा देलहुँ। टेंशन नहीं ले ससुर जी, चार किता तू करबो तऽ हम जइबा कि नहीं जइबा, लेकिन अगर एक किता हम कऽ देलियै हाँ। तऽ तोहर जेल में जइना पक्का। हमर? हाँ। हाँ, हाँ। पहिला नंबर बलात्कारी केस ठोकबा, दोसर नंबर दहेज प्रथा में अरे ठोकबा, बाप रे बाप। तेसर नंबर टॉर्चर केस में ठोक देबा, है ना? दफा पर दफा लगा देबा जे कहियो तोरा मरला के बादो बेल नहीं मिलत, है ना? हाँ। आ कान खोल के सुन लक सबटा बात हमरा बहू के। ऊ दूगो जन्मेल हो ना, आ तऽ हमरा से के हिस्सा उड़ गेलै। कतऽ गेल हमर हिस्सा? नहि, हम कहलियौ ना कि हम छोटका बेटा के धूमधाम से बियाह करबौ। हाँ। तकरा बाद बंटवारा करबौ, आ तो सब अपने जे छै कहऽ लगला कि नहि। अरे तोरा बियाह कऽ देलियौ, तोहर मौगी आबि गेलौ, तोरा बना बना कऽ ऋण ऋण के देतौ खाइ लए, आ हम जाउ एहि बुढ़ारी में? नहीं ससुर जी, आय? अहाँ नहीं जाम, अहाँ बैठे के खाओ। उ जुअनका जे चश्मा लगा के घूमैया सौंसे दुनिया, हीरो पानी देखाबै है। हमर से खटै छै। आह। से किया ने कहै छै जुअनका के कमेत? आ अहाँ के हम का कहै छी कमाला, अहाँ बैठ के खाओ, लेकिन नहीं, जुअनका नहीं। के कहियो कमा के तऽ आनत। बियाह नहि भेल छलैया। हाँ। हाँ? तऽ इहो अहिना चश्मा लगा कऽ घूमै छलैया, आ हम जे छै ने हाँ। बना बना कऽ खुअबै कोई छलियै। बात नहीं, वहाँ के सबके बेटा समय या- अबै, हम बड़का थोड़े घुमबै नहि। नहीं, नहीं, हम- वहाँ के बेटा यहाँ खियाइ जोगो। जँ हमरा सबके देख रेख करबा तऽ की भेलै देबौ, बाबू? आ नहि तऽ हम एलै, छोटका एलै जुअनका। बौआ बड्ड एलै जुअन कत्ता एलै या? ए, बड्ड मारल को दुनू। मारे से एकरा थोड़े कुछ होय वाला है, मारे तहन जते मारे मारते। वकील से बात कऽ लेने छियै, कागज पत्र सब कुछ ओके हम कऽ लेलियै। से भऽ गेल। बस तोरा साइन से चाहे अंगूठा भऽ दै गेल। के। रे होय देबो तब ने रे। रे होय देबो ए, तब ने। तोरा कहै से रे पंचायती बैठा देबो। ए, हम हम डरे वाला मुखिया बेटा नहीं सरपंच छियै। वार्ड नंबर के उतार देबो। हाँ तऽ आब मुखिया कटियो सरपंच देबै। कहते ने बुढ़वा के किया मारै छियै? किया मारै छी? कहतै, हाँ। कहतै, हमरा नहीं सुनै के या तोहर दुनू बाप बेटा के भार नहीं उठबै। बौआ, हम जाइ छियै बौआ हम के लऽ के, आ कागज दूध पर के दूध साइन पानि। कऽ देने छियौ। हाँ। हमरा मारबे करतै, काट वाला काट। हाँ। काट सीत रहल या ला काट। ठीके मारि कह- देबा। ठीके कह रहल मारि देबा, ला हाँ। काटि दा। टेंशन नहीं ले, काटि दा। टेंशन हाँ, नहीं ले। हम देख, कागज पर साइन कऽ तैयार देने भऽ छियौ। चारि दिन आगे काटि दा। पता लागि गेलै सबटा तऽ बेटा काटि दा। करते किया? तै- छोटका बेटा करे तब छोटका बेटा ले मरते तऽ बड़का ले। मुखिया के कहै छै कि दुनू पंचायती साबा बैठा मिलके जखनी में तक ढेलवारा गोसा है जे जनी से तनी से ढेला फेंक दी, मार दी। तऽ हम जाइ छियै तऽ मुखिया सरपंच के कहै ला। दुनू साबो के ललेटी तोड़ देब हम। ए, कथी बोल रे बौआ। बूढ़ बोले में दांत काटि दे। बोले में दांत काटि दे। ला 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 डंडा। एला ना फटला रे। का मौगी? देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। हमरा मारबी रे, जो अरे छोटी पैसा हाँ ना, बोल। रे खेला चल के पीछे चल, एखन के एखन सबटा लिख दे। अकेला का पीछे। चल, चल, चल आखिरी के।